हाय हेलो सलाम नमस्ते। कार्यक्रम लग उपस्थित भगल छी। कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। Thank you thank you. बस दर्शक में घोचक कहै छियै तऽ एनर्जी दिअ पड़े, ताहि दुआरे अहाँ सबके देख रहल छियै रोचक एंड घोचक। एकटा बात दर्शक बिन, अखनो भरखर महिला सबके पबनी, मतलब महिला सबके पबनी बितले तीज, तीज चौरचन ई सब बितलेगा महिला सबके, विशेषतः महिला सबके पबनी, पुरुष सबके पबनी तऽ हो ही नहि सके। एकटा बात ई तीज बितलाके बादमे एकटा बात गुंधन मुंधन हुअ लगलै कि वास्तवमे तीजमे की कयल जाइ छलै, तऽ अंतिम दिन जे होइ छलै तऽ पतिके गोर लागि कऽ कार्यक्रमके एंड कयल जाइ छलै। तीज करै छै तकरा सबके होइ छलै, ई विध छलै। किछु महिला कहऽ लगलै कि पतिके किया गोर लागल जाय, कैला पतिके लगल, पति भगवान तऽ नहि। पहिले अपना सबके संस्कारमे की होइ छलै, पति जीके भगवान मानै छलै, आ पति जी भगवान नहि, पति जीके भगवान नो भगवान, ओकरा गोर किया लागल जाय, तऽ ओकरा जे गोर लगबै तऽ हमरा सबके इज्जत, मतलब हमरा सबके जे महिला सबके जे अखुनता सशक्तिकरण सम्मान जे छै ताहिमे कहीं पदमे कनि घटि नहि जाय, तऽ हमसब किया पुरुषके पति सबके गोर लगबै कहि कऽ महिला सब बातचीत करऽ लगलै। किछु महिला कहलकै से ओ जे लगतै तऽ हमरो लगैके चाही, 50-50 अधिकार छै के पुरुष महिलाके, तऽ हम लगबै तऽ ओकरो लगैके चाही, से बात। किछु महिला कहलकै ठीके है, महिला सबके बातचीत होइत छै, महिला सम्बन्धी बातचीत करि रहल छी कि वास्तवमे पतिके गोर लागल जाय या नहि जाय, एहि सम्बन्धी कहै छी। किछु महिला कहलकै जे मानू तीजमे पतिजी शिव भगवान भऽ गेलै तऽ दशैंमे तऽ फेरो महिला सब दुर्गा भगवान भऽ जाय, तऽ तीजमे हम गोर लगलियै तऽ दशैंमे जब जब महिला सब दुर्गा रूप ले रूप लेबै तऽ ओकरो सबके लगैके चाही, ई बातचीत चलऽ लगतै। हम कहै छी, हम कहब अपने सबके महिला सब तऽ ओनाहिते दुर्गा भगवान छी, अहाँ सब जखन तखन दुर्गा भगवान छी, पति छी जतेक पुरुष छी अहाँ सब दुर्गा भगवान छी, ई सब हमसब मानै छी, अहाँ सब मानी न मानी, पुरुष सब मानैए। एकटा बात हम अपने सबके बात कहऽ चाहै छी जे अपना सबके समाजमे संस्कार चलि आयल है ओहिपर चाही प्रश्न टिपना टिप्पणी नहि होइके चाही, ककरो गोर लगलेतेमे ककरो सामान करितेमे आदमी छोट बड़का नहि भऽ जाइ है, से बात हम सम्पूर्ण महिला सबके कहऽ चाहै छी। जे विध नहि भेलै ओ विध किया करऽ चाहै छै, कहियो पति जी पत्नीके गोरे नहि लगलै तऽ कैला लगबऽ चाहै छै, ई बात हम अपने सबके कहब। एते बातचीत करिते करिते दोसर बात की छै, अपना सबके 2 नंबर प्रदेशके मंत्री सब की केलकै तऽ एहि बाजी प्रदेशके 7-8 लाख रुपैआ तीजमे खर्च केलकै, दौड़ खेलकै मंत्री नाइन मंत्री सबके जे महिला सब रहै तकरा सबके खियौलकै। किया खियौलकै बुझै छियै, नहि खियबतै तऽ पुरुष मंत्री सबके अवस्था गंभीर भऽ जेतै, जबरदस्ती ओकरा सबके पुरुष मंत्री सबके खिबऽ पड़लै हमरा बुझाइए, नहि तऽ एते एते रुपया प्रदेशके पैसा उड़ा दिअ, कोनो बात नहि, खर्च करू कोनो बात नहि। एते बातचीत करते करते अपने सबके रोचक एंड घोचक समाचार देखाबि रहल छी, तऽ देखी ने रोचक एंड घोचक समाचार। नमस्ते नमस्कार प्रणाम, अपने सबके रोचक एंड घोचक समाचार में स्वागत है। शुरुआत करू आइ के प्रसंग से। नेपाल के प्रधानमंत्री, मतलब अपना देश के प्रधानमंत्री जी के जे डॉक्टर छै ओकर निजी डॉक्टर से कहै छै आब प्रधानमंत्री नियमित रूप में काम धंधा कर सकैए, कैला कि ओ गेल छलै सिंगापुरमे तऽ ओकर बॉडीके सर्च कऽ कऽ पूरे डॉक्टर ठीक ठाक कऽ देलकै, नियमित रूपसँ काम करि सकैए जी। हुनका जरे अलिकता कुरा गर्नुपर्छ। तपाईँलाई एउटा कुरा म भन्न चाहन्छु, इलाज गराउनुहुन्छ त्यहाँ गएर सिङ्गापुरमा त ठिकै छ, त्यो हामी मान्यौँ, हाम्रो जनताले मान्यो के। हामी अरू एउटा कुरा भन्न चाहन्छु, तपाईँ नियमित रूपमा काम गर्नुहुन्छ, हलो त जोत्नु हुँदैन, बसेर दिमाग चलाउनुपर्छ, हाम्रो देशलाई प्रगति गरिदिनु। आ एउटा कुरा म तपाईँलाई भन्न चाहन्छु, तपाईँ अरू त बर्का बर्का हस्पिटलमा बर्का बर्का डाक्टरमा जान्छ, यो हाम्रो जनताले गरेको, हामीले चाहिँ मुद्दै छैन मेरो। म तपाईँलाई भन्न चाहन्छु जनता माध्यम त तपाईँहरू देश त्यो बर्का बर्का हस्पिटल हाम्रो नेपालमा गरिदिनु न, त त्यसमा के हुन्छ भने हाम्रो जनताले पनि इलाज गराउँछ। आ तपाईँहरूको जति नेताहरू छ, ठुला ठुला नेताहरू सबले इलाज गराउँछ। यो जनताले भनेको हामीले भन्न सक्दैन, हामी सजेसन दिएको तपाईँलाई यस्तै गर्नु न राम्रो राम्रो हस्पिटल। किनभने जनतालाई बोखार लाग्छ त इलाज गराउन पाउँदैन, बेडै पाउँदैन के? हामीले भनेको तपाईँलाई भन्दछ जनताले। ठिकै छ, उहाँको समाचार हटाउनु पर्छ। वीरगंज में अपने सबके एकटा समाचार छै, वीरगंज के समाचार छै, ई युवा सबके समाचार छै। एकटा युवा की केलकै त युवा की केलकै अपना क्लास में पढ़े वाला लड़की के प्रपोज केलकै, मतलब प्रपोज मतलब प्रेम प्रस्ताव, विवाह प्रस्ताव रखलकै, एना के बुझऽ पड़तै। रखला के बाद में युवती नहीं मानलकै, लड़की कहलकै जो हम नहीं करबो, जो हम नहीं करबो, 2-4 दिन कहलकै त उ छाड़ा सब मतलब लड़का सब की केलकै त एसिड पीबै के कोशिश केलकै, पानि में घोरि के नहीं पीला के बाद में ओकरा मुँहे पे एसिड छिट देलकै। एसिड छिटला के बाद में ओकर फेस ओकर सब चीज अपने सब देख रहे हेबै फोटो में, ओकर एहन अवस्था छै भऽ गेल। ई बात अपने सब एकटा बात कहऽ चाहै छी, युवा सबके कहऽ चाहै छी, अपने ही सबके कहऽ चाहै छी, अपने युवा 16 बरिस के युवा, मतलब अहाँ कतऽ खेबै कतऽ पीबै ई चीज नहि भऽ रहल है तऽ अहाँ ओकरा प्रेम प्रस्ताव रखै छियै, विवाह करैके बात करै छियै तऽ अहाँ सबके जीवन की हैत से अपने सब बुझि सकै छी। ई समाचार वीरगंज के ई एहन समाचार छै। आब अपने सबके अंतिम समाचार केंद्रीय लेवल के समाचार सुनायब। शेर बहादुर देउवा यस्तै तपाईँलाई बोल्नुहुन्छ त्यो हामीलाई जनतालाई भन्नुपर्छ के तपाईँको परिचय। राम्रो नेता हुनुहुन्छ, काङ्ग्रेस यो चोटि अलि थोरै भोट ल्यायो, जनताले भन्छ। यो उपचुनाव भयो भने हाम्रै काङ्ग्रेसले जित्नुपर्छ भने मैले भनिसकेँ। यो चाहिँ जसरी पनि हामीलाई यसैले हामीलाई पार्टी निर्णय गर्नुपर्छ भन्ने कुरामा मैले सबैले कुरा भनिदिनु। यो कुरा हाम्रै पार्टीका निर्णय हो र हामीले गर्नुपर्छ। सधैँ हामीलाई हारेको हारेको रूपले त्यो कुरा हाम्रो हुँदैन भन्ने कुरा म चाहिँ भन्न चाहन्छु। यति कुरा भन्दा भन्दा म तपाईँहरूसँग बिदा हुन्छु। हवस् त नमस्कार, नमस्कार भन्न चाहन्छु। हवस् त नमस्कार। ब्रेक के बाद कार्यक्रम अपने सबके स्वागत है। दर्शक मीन एकटा बात अहाँ सब जरे करब, अपना सबके समाज में शंखा से कहे लंका डाहे, अहाँ कोनो व्यक्ति पर अहाँ शंखा भऽ गेल ने तो किछो करत तऽ मतलब अहाँ ककरो पर शंखा ये अहाँ बुझाइए एना केलकै तऽ ओ हिलबो करे, ओ कतहु कथो सम्बन्धी गप करत तऽ हमरे दिया गप करे, तेना बुझाइत रहै। कोइ काल अनुभव केने छियै ई चीज होइत रहै अपना समाजमे। देखियौ मानू अहाँके ककरो पर शंका भऽ गेल है तऽ कोइ चोरी केलक तऽ बुझा दी इएह चोरी केलकै, कतबो कहतौ अहाँके ध्यान ओकरे पर जाइत रहल, ओकरे जगह ओकर मुँहो बुझाइत रहल चोरी केलकै। ई चीज सब होइत रहै तऽ की सब होइ से सब देखियौ ने एहि झलकमे। हेलो दाइ नेपाल थर, दाइ नेपाल थिदियो थाप थिए थल थिदियो थाप दिथल दिथल दे दे थप इलाका में पूरा तन थल पूरा इलाका ठीक है थल इन इन पेतल थाप धाला धाला पिले नहीं दल नहीं दल धाला पिले नहीं टॉयलेट टॉयलेट गले थल टॉयलेट गले टॉयलेट दिथल इन पेतल थाप के दियो बोलते थल दिथल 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 बलि गान भगले अब चले आले या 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 थर या थर या थर एते थर दाइ नेपाल थल लिया लिया इन पेतल साथे बात करता लिया थल थल फोन देले थल थिदियो थल थिदियो थल थिदियो थल हेलो जय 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 नेपाल सर जय। अरे कुरा के छ भन्नु न, के नेताको सवारी छ कता कता कहाँ जानु छ नेताज्यूलाई? एयरपोर्टमा, एयरपोर्टसम्म हाम्रो सेक्रेटरी पर्छ। अपनाको इलाका? ए अपनाको इलाका इलाज गराउन जानुहुन्छ उहाँ विदेश, त्यसको लागि हाम्रो सेक्रेटरी चाहिन्छ, हाम्रो पुलिस। ए मन्थली मन्थली ठिकै छ, ठिकै छ सर, हाम्रो टाइट हुन्छ, टाइट गरिदिन्छ हामी, पुरै टाइट गरिदिन्छ। थपलिया तो लाग्यो, थपलिया तो लाग्यो मन्थली उ थाल बोलो भा। ठिकै, हम टाइट गरिदिन्छ। हुन्छ। उ थाल बेमाली धनी रह्यो होला। हुन्छ, हुन्छ। हाँ, थाली ये मन्थली एल पत्रिका ले अपने इलाका में फैलदा है। एकटा बात मगल थल मानु नेता के स्वास्थ्य बिगड़ले विदेश जाए, आ मानु थली बिगड़ गेलै तब थली बिगड़ले त कत्ता देतै नेताजी कत्ता। आ ये दुनू तीर मानु स्वास्थ्य आ थली दुनू तीर एकेटा तीर है कि फलक फलक तीर है? ए यो कुरामा मैले ध्यानै दिएन रे। स्वास्थ्य आ शरीर यो दुईटा त दुईटा चिज हुनुपर्ने। स्वास्थ्य मतलब भयो स्वास्थ्य आ शरीर त देह भयो नि। साला यो मन्त्रीहरूलाई खालि यो शरीर बिग्रियो भने नेपालमा इलाज गराउँछ आ स्वास्थ्य बिग्रियो भने विदेशमा इलाज गराउँछ, त्यस्तो कुरा हो, बुझ्यो? हाँ थल हमलो भने लगेको थाल ग थे ई थ्वा त्या थलिल दुनु थे फलक फलक ती थे तै दुआले ई नेता थके जे थ्वा बिग्ले त विदेश तेल आए आ विदेश दाए त थलकाल त धुवा the they थलकाले के धुवा लगा विदेश तेल आए आ आ आ थलिल दे बिग्लो दे यो इन्फेक्टल था त हमला बुझाइ नेपाले में उपताल भयो दियो। हम त कहै हे दिनकल दीनानाथ, हे दिनकल दीनानाथ उगे थुलुत के कहै थियो ते नेता थप के थ्वाच नै बिगलिय थलिल बिगल थलिल बिगलते त अतै भङ्ति भ देते नै आ थ्वाच बिगले त बहाल दा पले। त हम कहते दिनकल दीनानाथ नेता थप के थ्वाच नै बिगलिय थलिल बिगल दा थे अय्या भङ्ति भ देते नै इन्फेक्टर साहब। तिमीले भन्नेको ठिकै हो असै साहब, मलाई पनि त्यस्तै त्यस्तै लाग्छ। र नेताको बिग्रियो भने भङ्ठी विदेशमा हुन्छ, जनताको बुखार लागे पनि नेपालमा हुँदैन। मलाई अलि त्यहाँ समस्या लाग्छ। एउटा कुरा के हो से अब हामीले टाइट गर्नुपर्छ, नेताजी आउनु जानु हामीले फुल ड्युटी हुनु पर्यो, बुझ्यो? त्यो कुरा भोलि बिहानै त्यहाँ ड्युटीमा जानु। हुन्छ हुन्छ, म पुला आफ्नो टोली जुन छ नि थल पुला टोलीको थाथमा म पुला एकदम क्राप एकदम पुला दोल थियो कि पुला थेक्ले ताइदिनु त, बुझ्नुभयो? त्यसको लागि तपाईँ टेन्सन नलिनु। मगर एउटा कुरा छल तपाईँको यो 10-12 दिन पहिलेको जो घटना हो छल तपाईँलाई यो यो माथामा जो गोली लागेको थियो पत्ला वाला, यो गोली कसरी लाग्यो? तपाईँ इन्डिया जानुभएको थियो, इन्डियामा कसरी गोली लागिहाल्यो तपाईँलाई? एकदम कन्फ्युज हो के? त्यो कुरा छोड, यो घटना ठुलो घटना हो रे। अहिले बोर्डरमा त मेरो ड्युटी छ नेपालको तर्फबाट, म गएको थियो बोर्डरमा, यताबाट पाकिस्तानले बम फ्याल्यो, इन्डियाले पनि फ्यालिदियो, दुइटाको हुन थाल्यो बिचमा। चला म नेपालको म हेराको हेर्रै भएँ, मैले भने नेपालको पनि शक्ति देखाइदिनु पर्छ, गोर्खाली शक्ति देखाउनुको चक्करमा मैले पनि हानिदियो, एक फायर फायरै हान्यो, ढ्याक ढ्याक जे भयो। चला गोली त गयो त गयो, जाँदा जाँदा बर्खा गाछियो, गाछेमा लाग्यो ढ्याङ, गोली लाग्यो ढ्याङ, आ त्यसपछि फेरि गाछबाट रिटर्न भयो। आले थला चला कसै लागेन, जताबाट बन्दुक गयो त्यसैमा आउन थाल्यो। त्यो बन्दुक मैले नुकाइहालेँ थियो, सल्लाग्यो मथेमा ढ्याङ। धेरै ठुलो समस्या भयो, त्यो गोली जान चाहेन न पाकिस्तान न इन्डिया, आफ्नैमा जान चाह्यो। ओ my God, यस्तो यहाँ लाग्यो। यसरी तपाईँलाई गोली लाग्यो है? ओ बकरी टोला कसै हामीले एउटा कुरामा सल्लाह मलाई टेन्सन हुन्छ, यो नेता निस्किन्छ त पुलिसलाई रोडलाई किन ठडा गर्छ? नै नै ठिकै छ, अब यो के गर्ने, यो आफ्नो दुनियाँ हो, अब गल्त गल्तमा थाल भयो, हामीलाई आफैलाई कन्फ्युज हुन्छ के। ठिकै छ, हामी अहिले भोलि भोलि म थेक्ले दिएँ ताइत गर्नु पऱ्यो त्यो कुरा होइन? हुन्छ त, म भोलि तपाईँको थेक्ले दिएँ ताइत गरेर दियो हुन्छ नि थल, कत्त घानु पर्छ त, टाइट हान्नु पर्छ सेक्रेटरी, पुरा टाइट हुनु थेक्ले ताइत, नभए हामीलाई सिडियोलाई गरौँ। होइन ठिकै छ, म अहिले जान्छु, तिमी त्यहाँ हेर। ल ल हुन्छ। सुन्नु न, कखन त आबे आब? की पूछले है कखन त आबे हम? गे गे ई हमर घर है, जखुनता मन होती तखुनता आबो। आया हम कोन बड़का बात पूछ लेले से केना के पूछी कखन त आबे? जना बड़ बड़का बात पूछ ले तना पिका छी अहाँ। गे गे कथि कहली है? गे छोट बात ही हैं, गे घर वाला कत जाई है कभी अभी है हैं, ई बात कोन मौगी केकरा से पूछी है से केना जानी हैं? छोट बात ही काम। कथि कहली अहाँ? अहाँ कथि कह चाहै छी हमरा? खोल के कहू न, कथि कह चाहै छी हमरा? कथि गे कथि कहियो खोल के से कह हैं? गे जहिया से बकरी टोल में जे थाना खुल्लू है तहिया से पूरा मर्दावा सबके होश उड़ि गेल हैं, केना रहू से बाज न। थाना खोलिए तो बढ़िया बात है ने, सुरक्षा सब करिए, अहाँ से मर्दा के होश उड़िए, होश कहाँ होश उड़िए, बड़ होश उड़े वाला होगा झूठे के होश उड़िए। गे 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 तोरा होश केना उड़तो हैं? तोरा सबके मने रहलो जाइए थाना खुल जाए आ करित रही बोलू हैं? हमरा से टाइम न पूछ, कभी जाइ छी कभी अबै छी से न पूछ, अपन काम कर से कहि दै छियौ, न त एके हथौड़ी मारबू न टंगी ऊँची आ बड़का हाथ। ओ बाप, ई त हमरा पर शंका कर लगली मर्दावा। अपना केहन कोट फुटा से नहीं देखी हबा आ हमरा कही हबा। रे यता काम छ सुन्दैन, यता आइज न। कहलिए कथी कहलिए सर? एउटा कुरा, यो बकरी टोला छ नि ए हमरे गाउँमे, त्यहाँ एउटा नयाँ थाना खुजेको छ। त्यसमाको एउटा असर बिहानैदेखि भेट्दैन, तिमीले देख्यो। कहली जे बकरी टोला के असै हेरा गेलिए, बिहानैदेखि सम्पर्क विहीन छ। एगो बात कहू? कथी है? हमर घरवाला से ना कखन त आबे है, कखन जाय है, से टाइम पूछल छी आ करे के पता नहीं चले है। अहाँ से हम भेंट करे छी। I love you. तोरा के दिमाग हेबो नहीं करे। I love you. Love you too. बड़े तगत लेती है, ओकरा पतो नहीं चलता है। अपना तो भेद घात कर लेत लब, बात कर लेत लब, बतियात लब नहीं कहियो हेबो नहीं करते दिमाग। हाँ, ओकरा के दिमागो नहीं होता, दिमाग बलबो नहीं करते। वो अपने बैल गाले दिमाग नहीं बलल। अब हमें आप तहाँ लाती नहीं आती है कथी कान में के नहीं आव तो कानों में के नहीं अच्छे लेना यार कान में के नहीं आव की हम मलो नहीं आव की रे कहाँ हरायो के भयो हजुर हमरा बहुत हमरा काम छोड़ दिया हजुर बकरी टोला के असै न भेटी है। अरे यो सालालाई के भयो आफ्नै दिनमा छ कहाँ गयो यो केटा भेटाए बनेला म ठीक पारिदिन्छु। के बाद कार्यक्रम अपने स्वागत ही ओकरा पति जी के जे गांव में थाना भऽ जाइत रहे तो एक हवलदार दोसर गांव में देखने हेतै जे हवलदार एना एना कल के करो महिला केना कऽ देलकै ओना कऽ देलकै देखने हेतै। ओकरा पति के चीज़के शंका लगत रहे जे हमर कनिया होइत रहे अपना समाजमे सब घटैत रहे कि कखनो भेलै नहि भेलै कि चलि नहि गेलै से के चलि सकैए मनु शंका चलि जाइत रहै जेना लंका डाहि देलकै मगर शंका चलि गेल छलै तऽ ई चीज सब होइ छलै। दोसर बात यानी देखियौ नेता सबके बात करब जे अपना जेबीके पैसा जो खर्च होइतै तऽ एनाहिए इलाज करैतै अपना जेबीके पैसा नहि जनताके पैसा लऽ कऽ ई सब बड़का बड़का हॉस्पिटलमे जाइ कि अरे बड़का ओते बात है तऽ अपने देशमे ओते बड़का हॉस्पिटल बना दै ओहन ओहन डॉक्टर राख ओहन ओहन सुविधा राख कि जनतो इलाज कराबि सकैए। ई नहि करत सिंगापुर जान्छ त अमेरिका जान्छ किन जनतालाई बोखार लाग्छ त घरमा पनि गराउन सक्दैन तपाईँहरू जानुहुन्छ यो हामीहरूको जनताको प्रश्न हो भन्दै कहैत हम प्रदीप अपने सबसे कार्यक्रम से बिदा होइ। हस् त गुड बाई।